ये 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 उठू ना, भोर भऽ गेलै। ये हाँ। उठू ना, भिनसर भऽ गेलै। अब सुत दिनु त। उठू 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 ना, उठू उठू। भोरे उठ के बाप रे पूरा देह दुखाइए। देह दुखाइए बस एके रात में? अभी तक कते रात बाकिए है कन, एके रात में देह दुखाए लगल हिनका। अरे हमरा सबके पहली सुहाग रात छलै तऽ कनि मनि हरासमेंट तऽ भइए जाइ है की दिक्कत सिक्कत हो, पता है कि अहाँके देह टूटे तऽ- हमरा कनि देर सुतऽ दियौ न। अरे नहीं सुतो, अब भिनसर भऽ गेलै। गाँव घरमे पता है लोक सब कहतै कि देखो फन्नावा के बहू अभी तक सुतले है। कहली कि हम जाइ छी कनि बाहर झाड़ा फिरे, बुझलियै, गाछी दिसन। ओ, हँ तऽ अहाँ सबेर उठि के फ्रेश उरेश भऽ जाउ, अपन जे करैके से की। ठीक छै, जाउ। हँ, आरो कोनो दिक्कत? हमरा औंघी लगैया, पूरा देह दर्द होइया। देखिए आह, सुनू ना। हाँ। आब सुते के नहीं है, आब भिनसर भऽ गेल, आब उठि जाओ। नहीं तऽ की कहते जे देखियौ कनिया मनिया के काल्हि बियाह भेलै हन, राति सुहाग रात भेलै हन, आ फेर देखियौ एखन तक सुतले है। ई कते मर्दाबा तंग केलकै। हम आबै छी झाड़ा फिरने। लिअ, ठीक छै। एते थकल छी जे हमरा नींद जाइए जे अथी भेल। कनि देर आरो सुति रहै छी। मैगी आँख खुलै छै कि झाड़ा लागि जाइ छै। देखियौ, हमर घरवला तऽ चलि गेलै, लेकिन ई नहि पुछलियै कि शौचालय केम्हर छी। कते जोरसँ झाड़ा लागि गेलै कि मर जइयै। देखै छियै, बाप रे बा, इम्हरो नहि छै। केम्हर छै? ककरो से पुछबो करतियै, कोइ नहि छै। बुझैया बर्दाश्त नहि होइत नहि। अरे बाप रे, बारियो झाड़ियो ने नजर अबै छै जे ओकरे बैस जैती। झमनिया के कोनो देखतै तऽ की कहतै जे कतऽ चलल जाइ छै? ओकरा की बुझल छै कि हमरा जोर से झाड़ा लागल। अरे बाप रे बाप, कते बड़का गलती हमर घरवाला कलकै हमर से जे हमरा शौचालय नहि देखबा देलकै। ये देखा देने रहिती तऽ ई दिन नहि देखऽ पड़ती। बाप रे बाप, गैसो निकलै छै तऽ धीरे धीरे निकालै छी, कहिनो जोर लगबै कि एते झगड़ा फिरा जेतै। आहा। अरे बाप रे बाप, कतऽ जी, कतऽ जी, एते दूर चलि एलियै, एखन तक नहि किछो नहि भेटलै। हमरो भेटलै नहि, कोनो नहि अबै छै। हँ, बैगन बाड़ी छै, ओहि बैगने बाड़ीमे झाड़ा फिर लै छियै। लोग थोड़ी जानतै जे हम ही झाड़ा फिरलियै या ककर छी, ककर नहि से लोग बुझतै। केना गे? हूँ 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 हूँ। आह, हूँ, बाप रे बा, बाप रे, जोर से जे लागल छलियै बहुते देर से, एके बेर में बराक से निकलि गेलै। आब कोइ देख नहि ले, मुँह झाँप लै छियै, चलि जाइ छी। मे गेलहिन छुछनरिया सब, बेटवा डाही सब, सब हमर जे छै से बैगनो तोड़ लेलखिन आ बैगनमे झरो फिर देलखिन। बेटवा डाही छुछनरिया सबके एको रति लाज शरम। ओते बैगन हमरा फड़ल रहे। की भेला बाबू हो? जाके देखी गो ने, बाबू बाबू करै छी। की भेला? कोन सौथजारी आर तोड़लक कोहिन? बैगनो तोड़लकोहिन आ बैगन में हेगियो देलकोहिन। यानी बैगनो तोड़ लेलकै मोटका मोटका एते गोगो। हाँ। आ हेगियो देलकै। हेगियो देलकोहिन। कोन बेटवा डाही के बेटी सब हेग दै है से ने जान। आँय ई जलमेने है कर हमरे सब ला अथी कऽ के छोड़ने है। देखियो त नया नया कनिया बनिया घर में आयल है कर कहले कि तरुआ बना के देतिए बैगन के आ आलू के, आ से देखियो बाबू के भेजलिए, बाबू हो जा बैगन तोड़ के ला बारिश आ देखियो बैगनो तोड़ लेलकन, एक छिटा हेगो देलकन ढकिया। आ भरि दिन तू घर में घुसियाल रही ना, बुझली हम ना? की करिए, नया नया कनिया के शादी कऽ के लेलिए हन तऽ कहलिए कनिया के बैसा देले, कहलिए हम अबै छी बाहर से झाड़ा फिर के, हम बाहर गेल छलै खेत दिसन आ से किए ने के बेटवा डाही सैया रे ओकरा गार में लखवा धरे तऽ भूसप्पा काटि लेतै जे बैगन में हेग देलकै हन। सुनू और ने, फुटि जेतै। गारि क्या पढ़ै छियै? कोन गारि किया नहि देबै अहें बतैयौ तऽ। आइये बैगन जे साँझ के चीज जीवन में लोग खाइ है, आ या या मट मट एते गोगो छलै कारी खुट खुट बैगन, आ कहलिए कि ओकरा दू फाक कऽ के चीर के अहाँके भरता बनैती रहै तऽ तरुआ बना के देती खाइ लए। नया नया हमर बहू आयल हँ सुनरी, आ से देखियौ बैगन के जड़े में हेग देलकै हन आ बैगनो तोड़ि के लऽ के भागि गेलै। ई कोन आदत भेलै? छिछा बिछा जा, भेलै? ककरो जोर से लागल रहल होतै। ना ओ सैया डाही के सैया मरि जेतै, बेटा मरि जेतै, सुनू ना। उताने खूरी चलि जेतै। हाँ सब गारि पढ़ै छी तऽ बड़ नीक, सैया डाही नहि कहियौ, ककरो सही मरि जेतै तऽ दर्द तऽ ओतबे होतै है जेतै। तऽ अहाँके किया लगे है? अहाँके किया लगे है? एहिके मतलब अहें हगली? हाँ ना ना, हम किया झाड़ा फिरबै? तऽ ओ फेर? बैगन बाड़ी में राते हम अयली आ अखने हम बैगन बाड़ी घिनाबऽ लागब? तऽ हम गारि दै छी तऽ हमरा गारि दे दिअ मनु। ओ सैया डाही के ना, नीक नहि होतै, सुनू ना। बेटवा डाही के नीक नहि होतै बैगन में यै। ढगल के हन। हाँ सैया डाही नहि कहियौ ना, सब गारि पढ़ियौ, सैया डाही नहि कहियौ। देखियौ अहाँ हमरा गोस्सा नहि चढ़ाउ, हमर बीपी अभी हाई भेल, हमरा जे मन होतै से कर। ओकरा भूसप्पा धऽ लेतै, ओकरा लखवा धऽ लेतै, ओकरा गाय में साँप में भूसप्पा काटि लेतै, धऽ लेतै नीना रोग पकड़ लेतै नहि गारि पेट में पढ़ियौ ना। कि छेड़ते छेड़ते मरि जेतै। धाला फिर देखी देखी देखली इहे सार के कर कर सब इहे सार बैगन ये! बाड़ी में हेग किया मारै इहे हगली होतै। ए, केला ने बैगन बाड़ी में कहै दी दीदी धारा फिर हैं किया हगली बैगन बाड़ी में? ई तऽ अखन हमरा कथी कहि मारै रहलै छियै? ये जे झाड़ा फिरब तऽ एकरा किया मारै जाइ छियै? केना ने एल कहै रे? इधर कथी लए मारै छियै हमरा गोसाइ छियै? हमरा हम नहि फिरलहुँ ओहिमे धारा आर। अभी हम नहि लागबे फिरलै। केलै तू हमरा ना धारा। फिरली तऽ दोसर के फिरलके? दोसर कोई बच्चा के बैगन बाड़ी में हेग देलकै? हैं दीदी देखिन माले हम नहि फिरले। जखनी हमर से भाई नहि फिरने छै। जखनी से बिदागरी करा के लेलिए तखनी से गज पर गज खाई है, गज पर गज खाई है आ हगई है। एहि लगा 3 बेर झाड़ा फिर देलकै, हमरा एकरे पर शक जाइए। बता ना, ना, नहि बता मारियौ, नहि बता हम तू हगली हर के हम सब छोड़ नहि दे फिरले दीदी, हम नहि फिरले। एकरे कहने छियौ। मार दे मार मार नहीं तो भाई के हम झाड़ा पिलिए तऽ हमरा भाई के मारि देतै। कहिए दै छी हम ही झाड़ा दब के मार देबो। सुनू तोरे कहने या, या, या। सर हगली। सुनू ना, नहीं मारू हमरा भाई के, हमर हम भाई फिर झाड़ा गेलियै नहीं। धारा। हम बुझै छी भाई, हम झाड़ा पिलिए बैगन बाड़ी में। बाप रे बाप, ये यहाँ हेक देले बैगन बाड़ी में। हाँ, देखियौ। आ गेलियै तऽ हमरा ई नहि कहलियै जे केमहर, हाँ, शौचालय छै बाथरूम के मरती से नहि कहलियै। देखियौ आ खाबो गेला खा के बाद हमरा जोर से झाड़ा लागि गेलै तऽ हम सौंसे अंगना छिछिएलियै, कतौ कुछ नहि भेटल। देखिन तखन हमरा बहुते जोर से मार लगलै। देखियौ तऽ खाबो खाम में हम एकरा मारि देले अहाँके भाई के। के कहे के ना चाही जे हम हेक देलियै। हैं एते तकरी से गारि देले सैया डाही बेटवा डाही केली हन तब सब गारि हमरे लगैया। न तहिना ने कहलियै सैया डाही नहि कहियौ, सब गारि पढ़ियौ तब पढ़ियौ। अब अहीं कहू गलती भऽ गेलै, अब जोर से लागल चलऽ तऽ कतऽ जैतियै? तऽ कहितियै ने केकरो अगल बगल के अड़ोस पड़ोस चाची आर के दीदी आर के उठा लेतियै आ लऽ के चलि जैती केनियो। नहि कहली कनिया छी फिर तू हमरा मारै छौ हरदम, मारबो। बुड़बक जान के एकरा मारै छी हरदम। साला साहब, साला साहब हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिया। नहि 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 माफ, तखन से बहुते बेर मारलको फिरले नहि। अहाँ मारलियै हमरा भाई के, जाउ। सुनू ना, अब हमरा की पता छलै कि अहाँके बहिन बैगन बाड़ी में हेक देने है। हाँ? नहि बात करू। जाय दै की भेलै लू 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 बौआ ने सोना देखियो देखियो गलती तऽ एके रंग छै रे बौआ, झाड़ा तो फिरी चाहे हम फिरी, बात तऽ बराबरे छै। झाड़ा फिरलियै हन ने हम तऽ मार तो खा लेली तऽ कोनो बात नहि छै, लेकिन एहन गलती आइ के बाद नहि करबै हम। फिरली तू हमरा मारलक। फेर तू हल्ला नहि कर, राते गौना हो केलियै लोक सुनतै तऽ की कहतै, हगनी कनिया छै ओ बैगन बाड़ी। नहि हम जीजाजी से नहि बोलबू नहि। ठीक छै, 2 दिन नहि खो, पेट बन्हा जेतौ, गत पर हाय। गत खेने छै। चल हमरा साथे, हमरा फिर चलो हमरा साथे शौचालय। शौचालय देखाब। चलू आब शौचालय देखाबै छी दुनू के। हयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।